हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब सुखराके सब्जी, आलू आओर सुखराके सब्जी। सुखरा तऽ जनैते हेबै जे सुखरा की होइ छै। ओ आलू सुखराके सब्जी बनेबै। ओहिके लेल हम आलू उबालि लेलहुँ। ई कोबीके सुखरा छै, ई सुखरा कोबी उबालि लेलहुँ। ओहिमे प्याज काटिके सेहो राखि लेलहुँ। आब एकरा फ्राइ करै लए हम कड़ाही चढ़ेबै। कड़ाहीमे हम तेल देलहुँ। तेल गरम भेलाके बाद एहिमे हम जे कोबी उबालने छलहुँ सुखलवला, ओ कोबी दऽ देबै सबटा कोबी एक बेरमे। कनि बेसी तेल एहिमे लागै छै, तऽ ओ सबटा कोबी दऽ कऽ हम नीक जकाँ हम सुखराके फ्राइ करब। देखियौ, सब हम दऽ देलहुँ, सब हमर भुजा गेल छै। ओहिमे कनि हरैद दऽ देबै जे कनि कलर दोसर रङ्ग पियर लागतै। हरदि देलाके बाद हम हमर भुजा गेल। देख सकै छियै जे कतेक नीकसँ भुजा गेल। आब हम निकालि लेलहुँ। वएहमे कनि तेल आओर दऽ कऽ हम आलुओ भूजब। आलुओ जतेक छलै सब आलू दऽ कऽ हम आलुओके नीकसँ भूजब। देखियौ, सबटा आलू हम दऽ देलहुँ। आलूके आब नीकसँ कनि भूजि लेबै जे कनि हल्का कलर चेंज लाल भऽ जेतै। कनि हरदि इहोमे आलुओमे दऽ देबै। हल्का हरदि दऽ देबै तऽ उज्जर आलू रसमे उज्जर लागै छै, ओ उज्जर नहि लागतै, कनि पियर भऽ जेतै। आब देखै छियै आलुओ पियर भऽ गेल। हम आलुओके नीक जकाँ खूब बढ़िआँसँ भूजिके हम एकरो निकालब। आलुओ हमर भुजा गेलै, आलू आब हम निकालि लेलहुँ। वएह आलू भुजलियै, वएहमे तेल बचल छलै, ओ कनि आओर तेल देलहुँ। ओहिमे पचफोरन देलहुँ, एकटा ललका मरचाइ देलहुँ। आब ललका मरचाइ पचफोरन नीकसँ जरि गेलै तऽ हम जे प्याज कटने छलहुँ, प्याज एहिमे कनि बेसीके लागै छै, कनि बेसीके प्याज देबै। प्याज जे काटिके रखने छलहुँ से प्याज देलहुँ। जतेक प्याज छलै सब प्याज। कनि एहिमे नून धऽ दै छियै जे प्याजमे नून देलाके बाद तुरन्त ओ गलि जायत, ओहि चलते नून धऽ देलहुँ। आब हम मसाला एहिमे तैयार कऽ लै छी। 1 चम्मच मिरचाइ बुकनी देलहुँ, 1 चम्मच धनी बुकनी देलहुँ, 1 चम्मच गरम मसाला देलहुँ, 1 चम्मच हरदि बुकनी देब। सब एक एक चम्मच जे रहतै पाउडर वएह मसाला देबै। आब देख सकै छियै जे हमर प्याज जरि गेल। आब हम एहिमे जे मसाला निकालने छलहुँ ओ मसाला दऽ देब। ई कोबी सिर्फ गामेमे भेटत, किएकि ई कोनो मार्केट शहर बाजारमे नहि भेटत। ई जे गाम घरमे रहै छथिन हुनके सबके ई पता हेतनि जे सीजनमे। शहर बाजारमे तऽ सब दिन कोबी मिल जाइत हैत, मगर गामकमे ई सब दिन नहि भेटै छै। ओहि चलते लोक अपन ओहि सब मासमे अपन सुखाकऽ राखि लैत अछि, तऽ ई कोबी एहि महिनामे काज दैत अछि। देख सकै छी हमर मसालो नीक जकाँ भुजा गेल। आब हम जतेक कोबी आ आलू भुजने छलहुँ सब हम दऽ देलहुँ। आब स्वाद अनुसार नून दऽ देबै। आब नून देलाके बाद 5 मिनट पकायब। अहाँसब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो हमर नीक लागत तऽ लाइक शेयर कमेन्ट जरूर करब। चैनलके सब्सक्राइब जे आदमी नहि कयने छै ओ चैनलके सब्सक्राइब करब। देख सकै छी हमर मसाला सब भुजा गेल, कोबियो आलू भुजा गेल। आब हम जे रस छलै से रस दऽ देलहुँ। सब्जीके कलर देख सकै छियै जे बनलाके बाद कतेक नीक छै। एहिमे बेसी रस नहि देबै। एकरा साथ गरम गरम पराठा बनाबू आ गरम गरम पराठाके साथ खाइमे एतेक मस्त लागत से किछु कहैके नहि। एकबेर अहूँसब जे सुखरा हैत ओकर बनाकऽ देखबै आ पराठाके साथ खायब, ओहिके बाद देखबै जे कतेक नीक लागत। हमर सब्जी तरकारी बनिके तैयार भऽ गेल। कोनो विशेष खास मसाला नहि छै, जे रहै मसाला वएह मसालामे। वीडियो केहन लागल?